नमस्कार दर्शक सब, मधुर मैथिली एकेडमी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। मधुर मैथिली एकेडमी हम एकटा टीचर के पद पर सेहो ज्वाइन केलहुँ हेँ, जाहिमे हम डेली मिथिला के क्लास लेब। तऽ आइ पहिल क्लास जे अछि से मिथिला के जिला सबके अछि, तऽ हम हाजिरी बनेनाइ शुरू करै छी, अहाँ सब अंत तक देखियौ। दरभंगा। Yes, ma'am. ऐ बौआ, ई एम्स आ हवाई अड्डा लऽ कऽ जे बेसी काबिल बनि रहल छी अहाँ, से एते दुलारू बनऽ के कोनो काज नहि छै। अखन अहाँके बहुत मेहनत के जरूरत अछि। अहाँके अखन ई जल जमाव आ ट्रैफिक जाम वाला जे सब्जेक्ट अछि से बहुत कमजोर अछि, बुझलियै कि नहि? बेसी इम्हर उम्हर मे नहि रहू आ क्लास के दोसर स्टूडेंट सबके डरबै के काज नहि छै जे हम मिथिला के राजधानी बनब तऽ बिहार के उपराजधानी बनब। अखन अहाँके स्मार्ट सिटी सब्जेक्ट क्लियर नहि भेल अछि आ खाली जिया श्यामा माई के नवाह केलासँ काज नहि चलत। पढ़ाई लिखाई पर ध्यान दियौ कनि। मधुबनी। Yes, ma'am. बौआ, हमरा पता चलल है जे अहाँके परफॉर्मेंस नीक होय के चलते अहाँके क्लास के मॉनिटर बना देल गेल छलै, लेकिन एकर ई मतलब तऽ नहि जे अहाँ क्लास के दोसर स्टूडेंट सबके बेइज्जत करबै। बुझलहुँ अहाँ शुद्ध मैथिली सब्जेक्ट में हमेशा टॉप करैत एलहुँ हेँ, लेकिन बौआ ई सब्जेक्ट में तऽ सब विद्यार्थी पास भऽ जाइ छै, ऐसे गौरव केनाइ ठीक बात नहि। आ ई अहाँ मिथिला पेंटिंग वाला सबसँ जे लड़ैत रहै छियै जे हम मधुबनी पेंटिंग छी, हम मधुबनी पेंटिंग छी, से किया? एकटा बात आइ हम कहि दै छी, मधुर मैथिली एकेडमी के ई क्लास में ई सब चीज नहि चलत। ई सबटा सिनेमा हॉल वाला किताब जे अपन झोरा सब फेंक एलहुँ हेँ अहाँ, से किया? तऽ इहो सब्जेक्ट ओतबे इम्पोर्टेंट छै विद्यार्थी सब लए। आ ई साहित्य लिखऽ वाला क्लास में सबसँ आगू जाकऽ जे सबटा किताब लऽ लै छियै, से किया? ई सब गलत बात है, बुझलियै कि नहि? चलू बैसू। सहरसा। Yes, ma'am. अहाँ जे जखन तखन दरभंगासँ लड़ैत रहै छियै जे हमरा एम्स नहि भेटल तऽ हमरा ई नहि भेटल तऽ हमरा ओ नहि भेटल, ई सब ठीक बात नहि। अहाँ अपन सब्जेक्ट पर फोकस करू, अहूँके आइ ने काल्हि भेटबे करत। चलू, अहाँ जे कोशिकांचलके गुलमिंटीमे रहै छी से ई क्लास लए ठीक बात नहि, बुझलियै कि नहि? एहि क्लासमे सब मिथिलाके छात्र बनि कऽ रहू। एकतामे बल होइ छै, से बात बुझल अछि कि नहि? ई हमेशा बाढ़िके बहाना लगा कऽ जे क्लास छोड़ै छियै से सब ठीक बात नहि। अहाँके हाजिरी बहुत कम अइ, देखलहुँ हेँ हम रजिस्टरमे। सुपौल। Yes, ma'am. बौआ, अहूँ सहरसा संग भरो दिन बहेड़ भेल घुमैत रहै छी। अहाँके सहरसासँ अलग कऽ अलग हॉस्टलमे रखवा देल गेल, तैयो अहाँ कोशिकांचलके झंडा पकड़ने छी। गलत कऽ रहल छी अहाँ। ते अहाँ अपन सब्जेक्ट कोसी डैम आ वीरपुर पर फोकस करू आ जीवनमे आगाँ बढ़ू। चलू बैसू। कटिहार। Yes, ma'am. की यौ, आइ काल्हि सीमांचल बनेबाक लॉबीमे खूब उठि बैसि रहल छी अहाँ, ई सब ठीक बात नहि। मिथिलाके क्लासके मर्यादा बुझियौ। अहाँके ई विद्यापति समारोह सब्जेक्ट सेहो बहुत कमजोर अइ, एना केना चलत? अहाँके प्रवासी पक्षी अभयारण्य सब्जेक्ट तऽ मजबूत यऽ, लेकिन एहिमे नंबर ठीक नहि आबि रहल अइ, से किया? कनि मेहनत करियौ, ओहिपर ध्यान दियौ। चलू बैसू। पूर्णिया। Yes, ma'am. अहूँ सीमांचलक फलफैसीमे खूब रहै छी आइ काल्हि। हम तऽ सुनलहुँ हेँ जे सीमांचलक राजधानीके सर्टिफिकेट लेबाक लेल सेहो रौदमे इम्हरसँ उम्हर बौआ रहल छी। एहि सबसँ किछु नहि भेटऽवला अइ, एहि सबसँ हटले रहू। अहाँके पौराणिक इतिहासवला सब्जेक्ट एते नीक अछि, ओकर महत्व बुझियौ आ मिथिलाके क्लाससँ जुड़ल रहू। चलू बैसू। किशनगंज। Yes, ma'am. वाह बौआ, ए अहाँके जँ क्लासमे नोटिस दऽ कऽ नहि बजाबी तऽ अहाँ तऽ कहियो नहि दर्शन देब। अहूँ इएह मिथिला क्लासके छात्र छी, से अहाँके यादो अछि कि नहि? आ हे, ई सीमांचल वला सबसँ हटले रहू। अहाँके चाय बगान वला सब्जेक्ट एते नीक अछि, ओहिपर फोकस करियौ आ मिथिला क्लासके नाम रोशन करू। लेकिन फेर ओतहि अहाँके विद्यापति समारोह वला सब्जेक्टमे तऽ अहाँ साफे सुन्ना छी। जे नहि थर्ड डिवीजन तऽ कमसँ कम पासो मार्क तऽ आनू, ओहिमे ध्यान दियौ एहि सब पर। चलू बैसू। भागलपुर। Yes, ma'am. Yes, ma'am. अहाँके तऽ की कहल जाय, अहाँ तऽ अलगे अंगिकांचलके झंडा उठा लेने छी। अहाँके कए बेर कहल गेल अछि जे ई अंगिका मैथिलीए भाषा अइ, तैयो अहाँ ओकरा अलग विषय बना लेने छी। हैं, महादेवके कृपासँ अहाँ नीक सांस्कृतिक धरोहरके ज्ञानी छी, अहाँके शिल्प उद्योगवला सब्जेक्ट बहुत नीक अछि, तैयो अहाँ ई अवंड नेता सबके चक्करमे पड़ि कऽ अंगिकांचलके नारा बुलंद करऽ पर लागल छी। ई सब नहि चलत ई क्लासमे। चलू बैसू। मुजफ्फरपुर। Yes, ma'am. अहाँ तऽ तते ने लीची खा लै छी जे भरि साल अहाँके पेटे खराब रहैए। आ अहूँके ई बज्जिकांचल वला राजनीतिमे सब फँसेने जा रहल अइ, से सब किया कऽ रहल छी? जे मिथिला क्लासके छात्र भऽ कऽ अहाँ सब दोसर स्कूल ताकि रहल छी से सब किया? मधुर मैथिली एकेडमीके अहाँ होनहार स्टूडेंट छी। विकास पर फोकस करू, विकास पर, विकास झा पर नहि। चलू आगाँ बढ़ू। समस्तीपुर। Yes ma'am. की यौ, अहाँके सब दक्षिणाहा कहि दैत अछि तऽ अहाँ तऽ स्कूले एनाइ छोड़ि दै छियै। एहि सब बात लए अहाँ अपन मोन छोट नहि करू। नगदी फसल कृषिमे तऽ नीक स्थान अबैत अछि अहाँके क्लासमे, ओहिपर गर्व करू। आ सौंसे मिथिला तऽ अहीँके पापावला तम्बाकू चुना कऽ खाइत छथि। लेकिन अहाँके विकास सब्जेक्ट कनि कमजोर अछि, ओहिपर ध्यान दियौ आ विद्यापति समारोह पर सेहो कनि फोकस करू। बेगूसराय। बौआ, अहाँके करगर बोलीसँ सौंसे क्लास डराइत अछि, कनि मिठगर बाजू। अहाँके औद्योगिक विषय एते नीक अछि, गंगा नदीके कातमे अहाँ निवास करै छी, ते अहाँ बिना तऽ मिथिला क्लास इनकम्प्लीट बुझाइत अछि। दिनकर यूनिवर्सिटीके अलग क्लासके मांग कऽ रहल छी अहाँ, से नीक बात, लेकिन मिथिला क्लाससँ अलग भऽ कऽ ओकर मांग केनाइ ई बात उचित नहि। अहूँके तऽ विद्यापति समारोह कमजोर अछि, नहि होइए तऽ दिनकरे समारोहके वैकल्पिक विषयमे राखि लिअ, ओकरे पर फोकस करू। कोनो जरूरी छै जे सबठाम विद्यापति समारोह होइ? चंपारण। Yes ma'am. Yes ma'am. की यौ, अहाँ तऽ मिथिलाके सब विषयमे कमजोर छी, की बात? क्लासमे रहबाक अछि कि नहि? अहाँ सबसँ पहिने मधुर मैथिली एकेडमीके जते भी छात्र छथि सबसँ मित्रता बढ़ाउ आ मेन स्ट्रीममे आउ, नहि तऽ पता चलत उम्हरसँ नेपाल उठत आओर अहाँके अपन क्लासमे बैसा लेत। अहाँके भारतीय स्वतंत्रता आंदोलन और गांधी के इतिहास वाला विषय नीक अछि, लेकिन ओतबीसँ काज नहि चलत। अहूँ कनि विकास पर फोकस करू और ई भोजपुरी वाला जे अलबल घटिया गीत सब सुनै छी से सब सुननाइ बंद करू। चलू बैसू। बांका। Yes ma'am. अहाँ एना किया सबसँ पाछा जाकऽ बेंच पर बैसल छी? अरे अहाँके दरभंगा मधुबनी मोजर नहि दैया तकर मतलब की? अहूँ अपन मंदार पर्वत पर गर्व करू आ मिथिला क्लास के अति महत्वपूर्ण छात्र के रूप में अपन उपस्थिति दर्ज कराउ। एहि भागलपुर सबके जे ई अंगिकांचल वाला लम्फ लम्फा में रहै छी से बंद करू। अहूँ मिथिला क्लासे के छात्र छी, बुझलियै कि नहि? चलू बैसू। सीतामढ़ी। Yes ma'am. की अहाँके जानकी मंदिर बनवाबऽ के अछि कि नहि? एना जे अहाँ क्लास छोड़बै आ सबसँ लिंक तोड़ि लेबै तऽ केना जानकी मंदिर बनत? रोज क्लास आउ, सबसँ राय विचार लियौ, छलफल करियौ, तहने ने काल्हिके डेटमे जानकी मंदिर बनत। संगे संगे अपन करियर पर सेहो ध्यान दियौ। विकास विषय अहाँके बहुत कमजोर अइ, लेकिन अहाँके पौराणिक इतिहास विषय बहुत नीक अछि। चलू बैसू। लखीसराय। Yes ma'am. Lakhisarai, अहाँके के कहि देलक जे अहाँ मघिया स्कूल के छात्र छी? अहाँ सब दिनसँ मिथिले क्लास के छात्र छी आ रहब, बुझलियै कि नहि? अपन कनि विद्यापति समारोह वाला विषय पर ध्यान दियौ। बैसू। ककरो बात पर उड़ि गेलहुँ। Munger. Yes ma'am. Yes ma'am. वाह, आयल छी, लेकिन अहाँ छी कहाँ? हाँ देखिए, अहिना क्लास आयल करू। लेकिन अहूँके हम सुनलहुँ जे भागलपुर अपन अंगिकांचल वाला लॉबीमे घूमैत रहैया। ई सब काज नहि करू, गलत बात छै ई सब। सुनलहुँ अहाँके गन फैक्ट्री वाला सब्जेक्ट नीक अछि, लेकिन एकर ई मतलब नहि जे अहाँ क्लासोमे गन लऽ कऽ आबि जेबै। ई सब गलत बात अछि। अपन विकास पर फोकस करू अहाँ, गनसँ विकास नहि होइ छै। शिवहर। Yes ma'am. वाह, अहाँ तऽ साक्षात महादेव के उपनाम छी, अहाँके की कहल जाय? कनि मैथिली बाजऽ पर फोकस करू। फॉर्मर यूनियन मिनिस्टर रघुनाथ झा के प्रयाससँ अहाँके मिथिला क्लासमे एडमिशन भेल है, कनि लाज रखियौ मिथिला के। बैसू। खगड़िया। Yes ma'am. की यौ, अहूँ खूब रहै छी मुंगेर संगे आनसी मानसी करऽमे। अंगिका आ मैथिली के बंद करू ई काज सब। गंगा पारमे सेहो मिथिला छै। अहाँ सबके इएह किछु गलती के कारण मिथिला क्लास के किछु टैलेंटेड विद्यार्थी सब झारखंड स्कूल में जाके एडमिशन करा लेबै। आब अहाँ सबसँ ई उम्मीद नहि है। मिथिला क्लास में बनल रहू। बैसू। हाजीपुर वैशाली। Yes ma'am. की बौआ, सुनलहुँ अहाँके बज्जिकांचल के सरदार बना देलक है सब। पहिने अपन विकास पर फोकस करू। मिथिला के औद्योगिक धरोहर छी अहाँ, एना नहि दूर करू अपना आपके। अहाँके फल फ्रूट आ इतिहास विषय वाला सब्जेक्ट नीक अछि, कनि विद्यापति समारोह पर फोकस करियौ, तहन तऽ मिथिला क्लासमे अहाँसँ टॉपर केओ हेबे नहि करत। एहि जे पटनाके लॉबीमे कनि बेसी रहै छी अहाँ, से दूर रहू। ई मघैया राजनीतिसँ दूर कऽ देत ई सब। बैसू आ कनि पढ़ाई लिखाईमे अहाँ सब गोटा ध्यान दियौ। आइके क्लास आब एतै खत्म भेल। अरे मैम, मैम हम छूटि गेलहुँ, हम जनकपुर छी। हँ? हम अटेंडेंस नहि भरि पायल हमर। लेकिन अहाँके तऽ रजिस्टरमे नामे नहि अइ। अहाँके तऽ इंटरनेशनल कोटासँ मधुर मैथिली एकेडमीमे एडमिशन भेल छलए, लेकिन अहाँ अपन नाम बदलवा कऽ प्रदेश नंबर 2 नाम धऽ लेलहुँ। पहिने घर जाउ आ मम्मी पापाके कहियौ जे अहाँके नाम फेरसँ बदलि कऽ जनकपुर धऽ लेता, तहन अहाँके ई नाम रजिस्टरमे रजिस्टर्ड भऽ जायत।